दू ओ कथी के खुशी में नाच रहल हन गे ये आ गीत अहाँके गा पता रहल नहीं है हमर भैया आ हमर भौजाई 5 साल के बाद आइ अपना घर अलै है आ ओ अपना घर नहीं रहलै, डायरेक्ट कहै छै कि बुधनी अहीं आबै छी। ओ एतऽ आबै छ? हाँ, से सोचियो ना, घर अलै या घरो नहीं जाइ छै, डायरेक्ट हमरा ही आबै छै। आब अहाँ बतैयो कि हमर भाई हमरा कतेक मानै छै। से दुआरे तू खुशी में छ? हाँ, आय हमर भौजाई साड़ी सेहो नेने अबै छै। हमर भैया कहै छलै जे जे तू कभी से हम तोरा खरीद देबो। ये तऽ हमरो एकटा खुशखबरी तू सुन ले। सुन सुन, ओ बात छोड़ू। हाँ। गेल छलियै तऽ जे जे हम अहाँके कहने छली लाबे, सब कुछ लेलियै ना? ए सबटा सामान लऽ लेलियै, एक चाउर लऽ लेलियै हन। हाँ। रहरी के दालि लऽ लेलियै हन, बुझलियै? आरो? आ चनौरी पापड़ सेहो लऽ लेलियै ये माय हन। के माय, तऽ हम आ भैया तेल देखियौ, तेल देखियौ, 5 लीटर। गैला ने खा के लेलियै ने? प्योर सरसों के है। आइ तऽ हम छानि छानि कऽ खियेबै भैया के आ कहबै कि रहत 10 दिन तऽ जइह। लेकिन बड्ड महंगा तेल देलकै, बुझलियै? 200 रुपये लीटर। ये कतबो महंगा दै, हमर भाई भौजाई दिल्ली से अबै छै हमरा हियाँ, ओहिसँ ज्यादा खुशी कथी भऽ गेल? तऽ 1000 ताहि दुआरे तू रुपैआ छल छल कर रहले हन आ खुशी में नाच गाबि रहले केना हन। नहि करिए, हमर भाई भौजाई अबैया, ओहो 5 साल के बाद अबैया। 5 साल के बाद। ये सुन ना। हाँ। मुर्गा नहीं आनि देतियै? अरे पहिले आब ऊ दियौ ना, तकर बाद ने कोनो व्यवस्था होतै। देखी तऽ औतै तखनी जोतै लाबे। आ एकटा खुशखबरी आर बुझलिया? कथी? आँय, अरे हमरो बहिन बहिनोइ सेहो आ रहलै हन। की कहलियै अहाँ? हाँ, उ एक महीना तक रहतै। आइ मुँह किया फुला लेलियै यहाँ ये? अहाँके बहिना बहनो की आबै छै? 2 महीना तऽ नहि गेलै भेला। ओ तऽ उ भाई के घर नहि एतै हमर बहिन? आँय, अहाँके मनमे किया तकलीफ भऽ गेल? अपना भाई भौजा के नाम सुनकर छल छल करै छलियै। साहेब। ओ निमन, सब ठीक छी ना? हाँ हाँ, बढ़िया। बउआ बउआ, ये कनिया ये, चुप चुप, नहीं कान, चुप, देखिए हमरा भौजी। की करै छै। हाँ। अहाँ तऽ अखन तो तक जवाने लागै छी। किया नहीं लागबै? ओते मेंटेनेंस राखै छियै, ओते हमरा घर वाला दै छै जोड़ चीज के खियाबे पियाबे में, तऽ केना नहीं लागबै? बौआ। हाँ। एने सुनू ने, कहलियै कि की? तोहर बहिनो के काम छूटि गेलै तऽ घरके तऽ बहुत जे छै से दिक्कत भऽ गेलै। घरमे किछु नहि छै। काल्हि जे खाना बनेलियै वएह तोहर बहिनो खेलकै, हमहूँ खेलियै। रातिके लेल किछु नहि घरमे छै। तऽ कहलियै कि जे एतऽ हम 2 महीना रहितियै रहए। काम छूटि गेलै, कतहुसँ कोइ आमदनी नहि छै। लॉकडाउन कतऽसँ बजर खसुआ अयलै जे सब सोधि लेलकै। बौआ, हम ठीके कहियो कहै साला कहै साहब। छलियै। ठीके कहै साला साहब, की करिए आब? जखन कामे छूटि गेलै तऽ काम ओतऽ छूटि गेलै तऽ पैसो रहितै तभिए खैतियै ओतौ। तऽ उएह नहि पैसा कमाइ छियै, नहि खेतियै, ओतऽ भूखे मरतियै। हमरा तऽ देखै छौ, किछु नहि छै। बहिनो काम करै छलै तब खाइ पियै छलियै, सब रहै छलै। आ काम छूटि कऽ घरमे जा जते रहै घरके पैसा उसा सबटा खा पी कऽ आब खाइयो पर आफत भऽ गेलै। तऽ तोरा हम मना केलियौ हन? ई तऽ भाई के घर हौ, जखनी मन हौआ आ जखनी मन हौ जो, बुझले? बौआ, आबै छलियै तऽ तू कहै छलो एक दिन रहला, तऽ हम देखै छलियै एक घंटा भेंट घाट कऽ के हम चलि जाइ। कहियो रहै छलियै बियाह दिनसँ आइ तक, लेकिन ओ तऽ हमरा है, हाँ। हाँ, हमरा बहुत दिक्कत भेल बौआ। तखन कनियो के मेहमान? कहि दियौ। हाँ। नहि कोनो दिक्कत है, बुझली? अहाँके जे दिन रहे के मन है ते दिन रहू, बुझली? ओ तऽ कहू जे खेत पथार उपजा लै छी तऽ हाँ। दूगो अन्न पानि है घरमे आ कोटा वाला चाउर तऽ हेबे है। बौआ। हाँ। कनिया कतऽ गेल? घरमे होतै, बजेने अबै छियौ। अच्छा, खाना आर के व्यवस्था करे लए गेलखिन। कहाँ गेलियै? कहलहुँ ने, हमर भौजाइ बड्ड नीक छथिन। अरे तऽ हमहूँ तऽ तैं तऽ बाहरोमे रहलहुँ तऽ चर्चा अपन चलबैत रहलहुँ। अहाँ की कहलियै जे चलू हमरा बहिनके गाँव, देखलियै? हमर कहलहुँ ने जे नहि बहिन, अहाँके बहिन गाँव नहि जायब, हमरा नैहरा चलू, हमर भाय भौजाइ बड्ड नीक छथिन। देखियौ, अहाँ एलियै तुरंत हमर भौजाइ खानामे लागि गेलै। गे गे, तू की कऽ रहली हन? आँय, मोबाइल के टिप टॉप करै छै? घर में पाहुन परख आयल है, करबही धरबी, ओकरा खुएबही कि बैठल छी आंगस मारि कऽ? आयल है तऽ हम की करी, की करी? आयल है तऽ एक बेर न हजार बार कहि देलियो, तोहर कर कुटुम हो, तोरा मतलब हो ओकरा से, तोहर लड़जर हो, हमर नहीं है। और अतबे फिकिर छौ अपना लड़जर से आ भाई बहिन से तो जो ना कऽ खियाही, हमरा कथी लाइल कही मन करके तऽ मना किया नहीं? टट्टी बार बोलबे, जोर से सुनेबे सबके। कल ने मना करी कि नहीं आवेला? मना केना करतियै? आँय, एक नहीं, तऽ बेटा नहीं बहुत मना दिन के बाद परदेश से एलै हाँ, हन अलै तऽ आ कहलकै जे आबै छी। परदेश से तऽ अपना घर द्वार नहीं नहीं रहतै लोग, हियाँ अतै। कुछ भी भऽ जा, हम नहीं करबो, नहीं तऽ नहीं करबो। से सब नहि करियौ। देखू, घर दुआरमे जे गार्जियन अहाँ भेलियै, हम भेलियै। आब ई घर के केना चलेबै फिरेबै से दुनू आदमी के विचार से न चलतै। हाँ हाँ, जो जो हमरा हियाँ भैया, हम एकरा हियाँ तऽ जेबो नहि करलियै, केनी है घर दुआर कथी नहि है, कहीं झुलखिए मारि के नहि हम गेलियै देख। हाँ हाँ दीदी। की भेलै, कथी हल्ला करे जाइ छो? बतिया रहलियै हन जे कथी सब बनेतै से कहै छियै। गै गै जल्दी से खाना चढ़ा दी ना। हम हरगिज नहि करबो तऽ नहि करबो, एक बेर सुनाइ नहि दै छौ तोरा कि नहि करबो हम? तू घर में टांग न साहेब। हाँ नेमान। यो घरे में रहबै घुसल केनियो देखबै, चाय पान लाउ ना कनी। हाँ हाँ। बड़का कुटुम अलै। आबै छी, आबै छी, बना देने है। बिस्किट लगा के दिए ही। वएह कहै छै लगा दिए। आइ की कहै छी ही, देखै छी नहि नेमान हल्ला करै है। सब तऽ लाले चाय बनाउ ना। आइ सब चीज बनतै, आबै छी। बौआ। हाँ। ठीके कहि रहल छथिन बहिन, नहि हेतै तऽ लाले चाह दऽ दू ने, कोन तो साला साहेब, ऐं? अहाँ कहि देलियै की? आँय? कथी? कहि देलियै हाँ, भौजी के? अहाँके बारेमे हम कनि 2 घंटा पहिले फोन केलियै रहऽ तऽ केना लाउ। के हमर भाय भौजाइ दै कते है, नीक देखियौ ने। छथिन। की करू की नहि से नहि जानि। मुखिया जे है घर में ठंडा खड़ा केने है, अभी नमहान के हम की खुआबियै? तसनो समय ने कुछो छोड़ै है या कुछ खुआ दे। की भेलै साला साहब यौ? देख, ओ तरकारी तऽ है, अरे बा रोटका रोटी तरकारी है, इएह नमहान के खुआ दै छियै। केहुना तऽ इज्जत बचाबे पड़तै ने। एहन करै छी कि इएह सोहारी तरकारी से जे नमान के खातिरदारी कऽ दै छियै, नहि तऽ की कहतै। चलू ठीक है नमहान। हाँ हाँ। आउ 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 नाश्ता कऽ लू। ठीक है ठीक। आ, अयो, ओहिके मतलब अहाँ बना के पहिले से रेडी केने छलियै? रे हमर घर जे है कखनो जे है बुझियौ कि जे घर में खाली नहीं रहे अन्न पानी, बुझलियै? ए। कुछ ना कुछ बनले रहे है। कहलो ने हमरा नैहरा में कोनो चीज के घाटी नहीं छै। अच्छा। कल के जे कनी हमरा देरी लागत जे हुनका सबके नाश्ता पानी करा दियौ। बड नीक हमर जे छै भौजाई छथिन, देख। जल्दी लाओ, जल्दी लाओ। ओह। हैया छै देखियौ, ओय देखियौ सामने में रखल है, हमरा ध्याने नहीं है। खुशी से कहलो ने हमर भाई के हर चीज ध्यान रह जाइ छै। से तऽ तू बुझते छी। आ पानि, अच्छा पानि हम ही आनि लै छी। ला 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 पानी। की कहै छी? आब छोड़ दो, रह दो बौआ। एगो काज रहतै तब ना। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। बौआ तू नाश्ता कर ने। के पहिले तू खो ना, हम तऽ खेबे करे। हमर दुआरी 12 बजे से पहिले नहीं खाइ छियै हम, बुझला कि नहीं? पहिले कर कुटुम के लोग आगत भागत करै है कि पहिले अपने खा लै है। नेमान। हाँ। खाओ। तऽ कहियौ जे केहन काम काज चल छलै फैक्ट्री में बम्बई में? काम तऽ बड़ सुंदर है कान। ओ ठीक अरे है। साला साहेब। क्यों ना कम की कहलू सोहारी आ तरकारी तऽ छै कन बसिया यौ। देखियौ देखियौ। या अहाँ तऽ जे छै से कथी करै छी तऽ हम शुरू कयने रहै छी हर हर जगह। बात नहि बुझलियै रे, दालि भात तरकारी बने में कते समय लगतै, तब तक अहाँ हाँ। पैसा रह मुँह जायब का? अहाँ बुझै हैं? छियै हमर भाई आइयो। भौजाइ। हाँ। हम कुटुम्ब बनि के आयल छी, हम बसिया रोटी खाइ ला यौ। अरे यहाँ कुटुम्ब नहीं छी, यहाँ बुझियौ कि घर के एकटा सदस्य यौ, छी, हमर अपन भाई आदमी। बुझलखिन जे काल्हि से खाना नहि खेलखिन, भूखायल छै, तऽ ताबे कुछ नाश्ता करा दै हाँ, छियै। हाँ। आ तब भात दालि तरुआ आर बनेतै। देखियौ तऽ हमर भौजाइ खाना में लागल छै, चाउर बनबै छै, फेर दालि भात तरकारी तरुआ बनतै। टिया चाउर एलहुँ यहाँ फटकै है घरे चलू बैस खाइ, कऽ। चलू। हर खाउ, जगह जे खा छै लिए से तऽ नहि कुछो नखरा। खा लेबै। कोनो चीज देखियौ अन्न कोनो खराब नहीं होइए। नहीं, नहीं। नखरा नहीं करू बौआ, खा जब तक मेहमान रहते भूखल, हाँ। हैं? खाओ। हाँ, ठीक है, खाइ। आरो लेब तऽ आरो देब। हाँ हाँ। बुझली? ठीक है। देखलिए सब्सक्राइबर बाबू, अपन दिमाग से कोना हम इज्जत बचेलहुँ हन। आँय, आ हमर बहूके देखियौ कते बदमाश भेलै। अपन जे भाय भौजाइ आबैके जे सूचना सुनलकै, भिनसरे से नचलकै गेलकै, आ जखने हमर बहिन बहिनोइके नाम सुनलकै तऽ बुझाइए कि 80 मनके पानि माथामे पड़ि गेलै। आ घरमे बैठ कऽ आइ हल हम कऽ रहलै हन। आब अहीं सब कहियौ जे ई तुकके बात भेलै? ओकर कुटुम्ब भाय भौजाइ ठीक है, आ हमर बहिनोइ फेकल है यौ? एहन नहि हेबाक चाही। जहिना नैहराके कुटुम्ब तहिना ससुराके कुटुम्ब, दुनू आदमीके बराबरी आगत भागत होइके चाही। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ आ बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलौ? मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागणके हम ढोरबा प्रणाम कऽ रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसँ पहिले देखै ला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama कंपनीके सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।